हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब लाबैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकैत छी। हनुमान जी के जन्म कोना भेलनि? अंजना के बहुत दिनसँ बच्चा नहि होइ छलनि हेँ। बहुत घोर तपस्या करै छलखिन हेँ, बहुत अथी करै छलथि हेँ, तैयो हुनका बच्चा नहि होइत रहै छलखिन हेँ। आ पवन जी सेहो हुनकर चिन्ता करै छलखिन हेँ। हुनकर हनुमान जीके पप्पाके नाम पवन जी छलखिन हेँ। तऽ पेड़के नीचाँमे एक दिन बैसल छलखिन हेँ अंजना माता। जे खीर देलखिन दशरथ जी कौशल्याके, कैकेयीके आर सुमित्राके, तऽ सुमित्रावला जे खीर लऽ कऽ उड़ि गेलखिन कौआ, ओ कौआ ने ओ खीरके जा कऽ एकटा गाछके तरमे राखि देलक, नीचाँमे राखि देलक। तऽ नीचाँमे तऽ राखि देलक। अंजना माँ बहुत उदास छलखिन हेँ, बैसल छलखिन हेँ एकदमसँ। तऽ कनिक देरके बाद अंजना माँ एना कऽ तकलखिन ने, कहलखिन ई खीर कतेक सुन्दर छै, कतेक गमकै छै। हुनका बड्ड मोन भेलनि खायके, तऽ ओ खीर ओ खा लेलखिन। ओ खीर उएह छलए जहन ओ सुमित्राके हाथसँ लुझकि कऽ कौआ भागि गेल छलखिन हेँ, तऽ गाछ तरमे नीचाँ राखि देलखिन। तऽ ओ खीर अंजना खा लेलखिन, तऽ हुनका पेटमे बच्चा भऽ गेलनि। किएक तऽ ओ खीरे छलैए जे जे ई खीर खेतै तकरा बच्चा हेतै पेटमे। तऽ ओहो अंजनो खा लेलखिन खीर, तऽ बच्चा भेलनि। ताहि दुआरे कतेक जगह कहल गेल छै हनुमान जी जे छथिन ने रामजीके छोट भाय कऽ कऽ मानल गेल छै। आओर सभ बात आओर मानैत रहै छथिन रामजीके, आ रामजीके ओ अपन पैघ भाय मानै छथिन। तऽ अंजनो माता खीर खा लेलखिन। तऽ रामजीके जन्म नवमी दिन भेल अछि आ हनुमान जीके जन्म पूर्णिमा दिन भेल अछि। हनुमान जयन्ती पूर्णिमा दिना भेल अछि। तऽ पहिले रामजीके जन्म भेल, तहन भरत जीके, तहन लक्ष्मणके, तहन शत्रुघ्नके, आओर पूर्णिमा दिन जाकऽ हनुमान जीके जन्म भेल। हनुमान जयन्ती अहाँके पूर्णिमा दिन पड़ैए। जहन हुनका पेटमे बच्चा भेलनि तऽ पवन जी जे छलखिन हेँ खूब अंजनाके मानै छलखिन हेँ, लाड़ लड़ाबै छलखिन हेँ जे चलू भाय माँ बनि गेलखिन। तऽ ओ कहलखिन कि हँ से तऽ माँ हम बनि गेलहुँ, लेकिन ई खीर जहियासँ खेलहुँ तहिएसँ हमरा ई अनुभूति भऽ रहल अछि माँ बनयके। आओर ओ हनुमान जी जे छलखिन हेँ भगवान रुद्रके 11वां अंश छथिन, भगवान महादेवके 11वां अंश छथिन। ताहि दुआरे हनुमान जीमे एतेक शक्ति आयल छनि, बहुत बड़का अंश छथिन। भगवान महादेवके रौद्र रूप रुद्रमा 11वां अंश मानल गेल छनि हनुमान जीके। भगवान महादेवोके आशीर्वाद छथिन हनुमान जी। तऽ हनुमान जीके बहुत सारा देवताके सेहो आशीर्वाद छनि, ताहि दुआरे हनुमान जीके एतेक शक्ति आओर एतेक बुद्धि छनि, आओर चलाको बहुत छथिन। जहन हनुमान भेलखिन तऽ हुनका नाम देल गेलनि जे नाम की देबै। तऽ अंजना कहै छलखिन हेँ कि अहाँके नाम परमे पड़तै मारुतिके नामसँ नाम, आ मारुति कहै छलखिन हेँ जे अहाँके नाम अंजनाके नामसँ पड़तै। तऽ नहि, मारुति नामसँ पड़तै, अंजना नामसँ पड़तै। तऽ हुनका एहि दुआरे हनुमान जीके नाम केओ केओ मारुति नन्दन कहै छनि, केओ केओ अंजनो नन्दन कहै छनि, केओ केओ पवनो नन्दन कहै छनि। हुनकर तीनू नाम प्रसिद्ध छनि। किएकि तऽ हुनकर हनुमान जीके जे पप्पा छलखिन हेँ पवन देव, तऽ कहलखिन नहि, सभके तऽ पिता नामसँ प्रसिद्ध होइ छै, लेकिन अहाँके बेटाके नाम अंजना नन्दनके नामसँ ज्यादा प्रसिद्ध छथिन। आर मारुतियो नन्दनसँ प्रसिद्ध छथिन आ पवनो देवके नामसँ प्रसिद्ध छथिन। तऽ हनुमान जी जहन बालक छलखिन हेँ छोटा, तखने हुनका खूब शक्ति छलनि हेँ छोटे बालक रूपमे। तऽ एक दिन ओ सूर्य भगवानके खायके लेल चाहलखिन, तऽ सूर्य भगवानके ओ खा नहि पेलखिन। तखन ओ नीचाँमे गिर गेलखिन, सूर्य भगवान गिरा देलखिन। तऽ हुनका आओर बहुत सारा देवती देवता सबके आशीर्वाद भेट गेल छनि। पवन देव खिसिया गेलखिन जे हमर बेटाके के खसा देलक हँ। मूर्छित भऽ गेल छलखिन, ओतेक ऊँच आकाशमे से ओ जे गिर गेलखिन, हनुमान जी गिर गेलखिन। तऽ हुनका पवन देव शक्ति देलखिन, अग्निदेव शक्ति देलखिन, वायु शक्ति देलखिन, जल शक्ति, जतेक। तऽ हुनका सभ देवताके शक्ति आबि गेलनि। तऽ हुनका सभ देवताके शक्ति आबि गेलनि। तऽ एक दिना ओ बालकके रूपमे छलखिन हेँ ने, खेलै जहन छलखिन हेँ, बच्चा सब जहन खाइ पिबैत रहै छै, पहिले तऽ वन सब ज्यादा छलै, खूब फल खा लेलहुँ आ फेर खेलऽ लगलहुँ। आ ओहि वनमे ऋषि मुनि सब तपस्या करै छलखिन हेँ। तऽ ऋषि मुनि एक दिन तपस्या करै छलखिन हेँ, तऽ कहलखिन ओकरा जाकऽ चिढ़ाबै छलखिन हनुमान जी, कखनो हुनका देहमे, कखनो हुनका बगलमे, कखनो आगूमे, कखनो पाछूमे, कखनो कमण्डल लऽ लेलहुँ, तऽ हुनका भङ्ग भऽ जाइ छलनि हेँ। तऽ ऋषि मुनि चिढ़ गेलखिन, कहलखिन हे बालक, तोरा बहुत घमण्ड छौ अपना अथी परमे। जे शक्ति तोरा छौ, तोरा शक्तिके स्मरणे नहि रहतौ, तू शक्ति बिसैरे जेबही। तोरा जहन केओ याद दिलेतौ तहन तोरा शक्ति याद रहतौ। आब हनुमान जी कानऽ लगलखिन, हँ हँ आ तऽ ठीक छै, तोरा शक्ति तऽ नहिए याद रहतौ, लेकिन जहन तोरा केओ याद पड़ेतौ तखन तोरा शक्ति याद आबि जेतौ। तऽ हनुमान जीके एहि प्रकारसँ होइत गेलखिन, पैघ होइत गेलखिन। जहन सीता माँके हरण भेलनि आ रामजी हुनका पता लगबै लए देलखिन जे हनुमान जी एहि काजमे अहीँ सार्थक छी, अहाँके सिवा हमरा केओ नहि बुझाइए, ई काज अहीँ कऽ सकै छी, सीता माताके पता, सीताजीके पता अहीँ लगा सकै छी। तऽ प्रभुजी अहाँ हमरा पर विश्वास केलहुँ से बहुत बहुत धन्यवाद। तऽ रामजी अङ्गूठी देलखिन हनुमान जीके जाकऽ सीताके पता लगबैके लेल। तऽ सीताके जहन पता लगबै लए गेलखिन, कतहु नहि भेटलखिन, कतहु नहि भेटलखिन सीता माँ। चारू दिस तकलखिन। ओसभ दक्षिण दिशा कहने छलखिन हेँ रामजी जायके लेल जे अहाँसभ दक्षिण दिशामे जायब, ओम्हरे देखबै। तऽ कतहु नहि देखलखिन। बड़का भारी एहि परमे सँ अथी छै, समुद्र छै, एम्हर तऽ कतहु किछु देखाइते नहि छै, एकदम चट्टान सनके देखाइ छै। तहन देखलखिन एकटा झाड़ी छलैए, बहुत वन झाड़ छलैए, ओहि कुआँमे से एगो कौआ निकललै। तऽ कौआ निकललै, ओकर चोँच भीजल छलैए आ बाहर निकललै तऽ पंख फड़फड़ाइ छलैए। आ सभ आदमीके प्यास लागल छलै, कहै छलै पानि कतऽ पी, पानि पानि भेटबे नहि करै छलै, भेटबे नहि करै छलैए चारू दिस। तहन कहलकै कि देखियौ हौआ ओहि कोन झाड़ीमे से एकटा कौआ निकलल ओकर देह भीजल छै आ ओकर एकदमसँ अथी छै, पंख मतलब बून्दा बून्दी छै। तहन जाइत जाइत वएह झाड़ीके पास गेलथि, तहन देखै छथिन कुआँ छै आ कुआँमे एगो स्त्री छलखिन हँ, तपस्या करै छलखिन हँ, हुनकर नाम स्वयं प्रभा छलनि हँ। तऽ स्वयं प्रभाके रामजी आशीर्वाद देने छलखिन हँ, जहन केओ भूलैत भटकैत आबि जेतौ तहन तू मतलब हमरा हुनका ऋषि एगो कहने छलखिन हँ, तहन तू रामजीके बुझियनि जे आबि गेलखिन। तऽ रामजीके नामसँ स्वयं प्रभा अपन तपस्या करैत रहै छलथि हँ कुआँमे। तऽ बानर सब पहुँच गेलै तऽ कहलकै तू सब के छै? आ तऽ हमसब रामजीके दूत छी, सीता माँके पता लगबै लए एलहुँ हेँ, हमरा सीता माँ नहि भेट रहल छै। तऽ आ तऽ ठीक छै, सीता माँ भेट जेथुन, पहिले तू सब पानि पीबै लए एलहेँ तऽ ई जल पी ले, आर जल पी कऽ तहन तू सब बाहर तोरा सबके हम पहुँचा देबौ, देख लेबही जे सीता माँ कतऽ छथिन। तऽ ठीक छै, तऽ ओसब जल पी लेलकै आ कहि देलखिन जे सीता माँ एहिठमन छथिन। ई सम्पाती छलैए एगो बैसल समुद्रके किनारे, ई तोरा पता बता देतौ। तऽ ओ अपन जल पी कऽ निकलि कऽ कहलखिन कि आब हम जाइ छी रामजीसँ भेँट करैके लेल। हुनका ओ रामेजीके लेल तपस्या करै छलखिन हेँ स्वयं प्रभा। तऽ तुरन्त ओ स्वयं प्रभा निकलखिन आ रामजीसँ गेलखिन भेँट करैके लेल। तऽ भेँट कऽ कऽ तहन रामजी कहलखिन कि तू बहुत तपस्या केलह हेँ, बहुत हमरा अथी केलह हेँ, तो चलि जो बद्रीनाथ धाम। तऽ हुनका स्वयं प्रभाके बद्रीनाथ धाम भेज गेलनि, हुनका उएह धाम देल गेलनि बद्रीनाथमे रहैके लेल। आ इम्हर आब नाम हनुमान जी सब छलखिन हेँ, जामवत सब छलखिन हेँ, सुग्रीव सब छलखिन हेँ, जे सीता माँके पता नहि लागै, सीता माँके पता नहि लागैए, होइत होइत चारू दिस भटकै छलखिन हेँ। तऽ सब की केलखिन, सुति रहलखिन एकदमसँ सीता माँके पता लगबैके लेल जे आब कतहु तऽ जायब नहि, हमरा किष्किन्धा कहने छलए, की नाम छलै, अंगद, जे हमरा अंगद कहने। हँ नहि, अंगदो छलखिन हेँ। तऽ अंगद कहलखिन कि जे सुग्रीव तऽ हमर बापके मारिए देलक बालीके, हम युवराज छी तऽ ओ तऽ हम हमर चचा अछि, दुष्ट अछि, ओ तऽ हमरो मारिए देत, एहिसँ बढ़िआँ एहिठमन सुति रहै छी। तऽ सुति रहलखिन। तहन ओ धीरे धीरे एगो सम्पाती छलैए गिद्ध, तऽ गिद्ध छलैए तऽ ओ चारू दिस तऽ कहलकै बाप रे, आइ तऽ बहुत लोक भेट गेल हमरा, आइ खाना भेटत खाइके लेल, एकदमसँ एतेक सारा आइ हमरा मीट भेटत खाइके लेल। ओ धीरे धीरे एलखिन। तहन ओसभ जामवत अंगद ईसभ सभ अपनामे बतियाइ छलखिन हेँ, हमरासँ नीक तऽ जटायु छलए जे रामजीके काजमे ओ अपन पंख काटि देलकै, मरि गेल, आ कमसँ कम रामके हाथे मुक्ति भेटलै जटायुके, आ हमरा सबके जे गिद्ध खायत सम्पाति, हमरा सबके कोन मुक्ति भेटत? तऽ सम्पातिके बड़ा आश्चर्य लगलै, अरे बाप रे, ई हमर भायके नाम लैए, किएक तऽ दुनू भाय जहन यौवन अवस्थामे छलैए तऽ ओसभ रेस लगेलकै के भगवान लगमे जायत, सूर्य भगवान लगमे, आ ककरामे एतेक तेजी छै। तऽ दुनू भाय जहन रेस लगेने छलैए तऽ सम्पातिके पंख जरऽ लगलै। तऽ जटायुके पंख जरऽ लगलै तऽ सम्पाति ओकरा अपना पंखसँ ढकि फेरो लेलकै। बोलू। जटायुके पंख झरऽ लगलै। आवाज धीरे। जटायुके पंख झरऽ लगलै और सूर्यके किरणके कारण। तऽ सम्पाति अपन ढकि देलकै पंखसँ जे हमर भायके पंख फेरो फेरो। हमर भायके पंख नहि फेरो जरऽ। जटायुके पंख जरऽ लगलै। आँखि खोलो। सूर्यके जहन दुनू भाय रेस लगेलकै ने तऽ जटायुके पंख झरऽ लगलै बहुत ऊँचा गेला परमे सूर्यके किरणके कारण। तऽ सम्पाति जटायुके पंख झाँपि देलकै जे हमर भायके पंख नहि जरय। तऽ जटायु तऽ अपन ठीक जगह पर पहुँच गेल एकटा वनके अथी जगहमे, लेकिन सम्पातिके एतेक पंख जरि गेलै, एतेक पंख जरि गेलै, ओकरा खाली माँस टा बचि गेलै देहमे आर कोनो चीज नहि रहलै। तऽ ओनाहे ओ समुद्रके किनारेमे छलैए, ओकरा पंख छलैहे नहि, उड़बे नहि करितै। जहन ओकरा होश एलै तहन कहलकै हम कतऽ आबि गेल छी, कतऽ आबि गेल छी? तऽ समुद्र तट लगमे, जतऽ लंका ओहि पार पड़ै छै ततऽ ओ छलैए गिरल। तऽ एक दिन ऋषि मुनि तपस्या करै छलै तऽ ऋषि मुनिसँ पुछलकै जे हम कतऽ छी? जहन ओकरा होश एलै सम्पातिके तऽ तू एहि जगह परमे छेँ। तऽ पंख नहि निकललै तऽ कहलकै कि हमरा तऽ आब उड़बे नहि करब, हम मरिए जाइ छी एहिसँ बढ़िआँ। तऽ नहि नहि, तोरा पंख निकलतौ जहन रामजीके भक्त हनुमानजी सब बानर रूपमे सेना रूपमे एतै समुद्र कातमे, तहन तोरा पंख निकलतौ आ तू सब ओकरा रास्ता बता दिहन। तोरासँ पुछतौ जे सीताजी कतऽ छथिन तऽ तू सब बता दिहन, किएक तऽ तोरा तऽ 100 जोजन देखाइ छौ आ ओसब तऽ एतबे दूरमे रहतै। तू सब पता बता दिहन, तहने तोरा पंख निकलतौ। तऽ ई धीरे धीरे घुसकैत घुसकैत सम्पाति एलै हनुमान जी सब लगमे। एनाहे पड़ल छलैए तऽ पड़ल छलै छलै। तहन कहलकै तू सब की बतियाइ छेँ जे हमरासँ नीक जटायु छलै, जे जटायुके रामजीके हाथे अथी भऽ गेलै, मुक्ति भेट गेलै। आ तऽ हँ, रामजी जटायुके मुक्ति देलखिन, अपना हाथसँ अग्नि देलखिन तऽ मुक्तिए ने भेटलै जटायुके। आ तू जे हमर मीट खेबह, माँस खेबह, हमरा सबके कथी मुक्ति भेटत? हमरा सबके तऽ रामजीके काजसँ आयल छलहुँ हेँ, नहि काज भेट भेल, ताहि दुआरे हमसब एहिठाम छी, पड़ल छी, जे ओतहुओ जायब तऽ अंगद सुग्रीव हमरा सबके मारि देत। आ किएक तऽ हमर बापके मारि देने छलै बालीके, तऽ हम हुनकर बेटा अंगद छी। आ एतहियो रहब तऽ तू सब मारि देबै, जे हमरा सबके मुक्ति नहि भेटत, अभक्ष माँस बना कऽ के खेबै। तहन कहलकै कि रामजीके काजसँ एलहुँ हेँ तऽ हम अहाँके नहि मारब। तखने जहने बुझलै तऽ ओकर धीरे धीरे पंख हल्का हल्का आबऽ लगलै, किएक तऽ रामजीके नाम लेलकै ताहिपर। कहलकै हमरा एतऽसँ देखा रहल अछि सीता माँ अहाँके लङ्कामे छथि अशोक गाछके नीचाँमे, आ अहाँ सब ओतऽ जा सकै छी, लेकिन ई समुद्र 100 योजनके अछि, जे ई 100 योजन नाँघब तखने ओहि पार जा सकै छी। लेकिन हमरा आब एते अवस्था भऽ गेल अछि, हम तऽ आब नहि जा सकै छी, नहि तऽ हमहीँ चलि जैतहुँ। तऽ सम्पातिके धीरे धीरे पंख एलै, ओ अपन कात भऽ गेल। आब अहाँ सब देखू जे की करब। तऽ सम्पाति अपन तपस्यामे लीन भऽ गेल, ओहो फेर राम भगवान लगमे आबि गेलै, ओकरो मुक्ति भेटलै सम्पातिके। आ इम्हर ई सब सबगोटा पड़ि गेलै, कहलकै हम कतऽ जायब, हम कतऽ जायब, हम कतऽ जायब, समुद्रके नंघतै 100 पार। अंगद कहलकै अगर हम चलियो जाइ छी तऽ हम फेर वापस नहि आयब, अंगद कहलखिन, किएक तऽ ओहो छलखिन हेँ वीर अथी सनके। जाम्बन कहलखिन हम तऽ चलि जायब, लेकिन हम आधे रास्तामे हम अथी भऽ जायब, किएक तऽ हमरा आब बुढ़ापा घेर रहल अछि, हमरा ओ आब जवानीवला नहि रहल, हम बीचे रास्तामे रहि जायब। तखन फेर ई कहलखिन, सभगोटा सोचऽ लगलखिन तहन कोन उपाय? तहन एनाहे रहि गेलखिन। ताहिके बाद ओ सभगोटा कहलखिन कि हनुमान जी कहिया काज अयता? ई हनुमान जी तऽ किछु बजबे नहि करै छथि। तऽ हनुमान जीके कहलखिन तऽ हनुमान जी कहलखिन कि हम केना छै? तहन हुनका सभ हुनका याद पड़ेलखिन। अहाँके केओ याद पड़ायत जे अहाँके कते शक्ति अछि, तहन तऽ अहाँके याद पड़ि जायत। हुनका सभ याद पड़ेलखिन, अहाँके पास बहुत शक्ति अछि, अहाँ ई काज कऽ सकै छी, मतलब लङ्काके ओहि पार जा सकै छी। अंगद, जाम्बवान, सुग्रीव, नहि, सुग्रीव तऽ ओतऽ छलखिन हेँ राजा लग। तऽ सब याद पड़ेलखिन, तखन ओ कहलखिन ठीक छै, जय हनुमान कऽ कऽ तहन ओ लङ्काके ओहि पार जा रहल छथि आओर सीता माँके पता लगेलथि। एहिके लेल सब कहै छै रामजीके छोटा भाय ओ हनुमान जी छथिन। सीता माँके पता लगा कऽ फेर एहि पार एलखिन आ रामजीके हाथमे अंगूठी देलखिन जे हम सीता माँके पता लगा लेलहुँ। जय मिथिला, जय मैथिली। एहिमे आओरो छलै, आओरो कहियै।